की एकरा कहै छौ नजर से हटा के रख तू किया रखने रहै छै गे? किया रखबो हटा के? ई किया रखबो कुलक्षणी हटा के तू पैदा लऽ के हमरा विनाश के पहरा तू करै छै यानी कि हमर बेटी जहिया से जन्म लेलकै तहिया से हमर भऽ गेल रे। कमाई के आमदनी के स्रोत रुकि गेल नौकरी हमर छूटि गेल जहिया से पैदा लेलकै कुलक्षणी घर में तहिया से लोक कहै बेटी लक्ष्मी नहीं आवे लक्ष्मी घर में पैदा ले लेकिन कुलक्षणी पैदा लेलको एकरा हमरा नजर से दूर कऽ के रखने रह कहि देलियौ मर्दाबा अगर तोरा बेसी हमरा बेटीसँ दिक्कत होइ छौ ने तऽ तू घर छोड़ि कऽ जा सकै छी समझ गेली तोहर जरूरत आब हमरा नहि छै हमे बेटीके धऽ कऽ जी लेबै लेकिन तू हमरा बेटी पर हाथ नहि उठा सकै छी बेटी के धऽ के जियो तऽ तू बेटी के लऽ के रह के बुझलियै जो यहाँ से जहाँ जाए के तहाँ लेकिन हमरा हो सामने चल में जेबो चल जेबो तोरा घर में कते आग अंगोरा उठा के देले रहबो आय रे बेटा और बेटी अपना भाग नसीब से जन्मै छै हमर बेटी कुलक्षणी भऽ गेलै तोहर नौकरी छूटि गेल तऽ हमर बेटी कुलक्षणी भऽ गेलै तऽ कुलक्षणी भेलै तऽ की लक्ष्मीनिया हो एकरा हो आरती उतारियौ, पूजा लक्ष्मीनिया छै करियौ हमर बेटी हमरा ले लक्ष्मीनिया छै सब कुछ छै हमर बेटी हमरा ले तोरा लिए होतो लक्ष्मीनिया हमरा लिए नहीं होते रे मौगी का कदर तू की जाने गरी 9 महीना जब पेट में बच्चा के पाल के रखबी ना और दर्द से जब पैदा करबी धरती पर तब पता चलतो जे बेटा और बेटी केना निकले छै से, समझ गेली तोरा तऽ खाली रुपैया चाही दौलत चाही तऽ और नहीं तऽ कथी एक दिन कमा के देबो तो तू जीना हराम कर देबी जीना हराम कर देबी हमरा बेटी के वजह से तोहर नौकरी गेलो जाय गेलो जे टाइम पर नहीं जाइ छली नौकरी तब टाइम पर हम नहीं जाइ छलियै जहिया से पैदल के तहिया से बुझी हमर भाग्य खराब भऽ गेल हमर किस्मत खराब भऽ गेल कहि देलियो आज तारीख से हमरा बेटी के तू छू नहीं सकै छी नहीं तऽ हम घर में जे नहीं से कहि छू कि हम एकर शकल देखे ला नहीं चाहै छी चाहै छियौ जहिया ई नजर के सामने हमरा एतौ तोरा एकरो खत्म दुनू के खत्म हम कऽ देबो जे सोच ले तू जे बुझै छी जे हम बड़का अथी छी सब अथी हम निकालि देबो कखनो हमरा बेटी के नहीं देखऽ चाहै छी की भेलै? कखनो नजर हेतै की घर में जे रामलीला रोज रोज के छुए नहीं हेतै हम बाबू चलि जेबनि जब हमरा बेटी के घर में जगह नहीं रहते हरदम अपन बाप भऽ के कहू सतबा बाप नहीं कहलकै हन आँय बेटा बेटी अपना भाग नसीब लऽ कऽ पैदा होइ छै हमर बेटी जन्मल तऽ एकर नौकरी कहाँ दिन चलि गेलै हमरा बेटी के कखनो देखऽ नहि चाहैए बच्चा के हरदम मारैए गारि दैत रहैए अखनी एलियै ताहि दुआरे नहि तऽ ठोर रे, दाबि कऽ मारि दितै रहे दिमाग तिमाग नहि छौ हमर दिमाग हँसै नहि गेल है छौ। हमर दिमाग नहि कि तोहर दिमाग नहि है नहीं नहीं ओ बच्चा के किया तू मारै छी मारबै किया नहि किया मारबै? ई कुलक्षणी जहिया से घर में पैदा लग तहिया से हमर जीना हराम कऽ देले हन नौकरी हमर छूटि गेल आमदनी के स्रोत हमर रुकि गेल अच्छा। लक्ष्मी हमरा घर से भए गेल लोक कहै बेटी जन्म होइ तऽ लक्ष्मी अच्छा। पैदा ले है लक्ष्मी घर में आबै है लेकिन लक्ष्मी तऽ हमरा घर से भागि गेल ई कुलक्षणी पैदा ले अच्छा हरा बौआ सन सुन राक्षसनी सुन रे बाबू सुन नौकरी किया गेलौ किया गेल एकरा वजह से गेलै ए सर कहीं के नहीं एकरा कारण नौकरी गेलै हैं ई किया ने कहै छी जे घूस खाइ छलियै घूस लै छलियै हैं ताहिमे पकड़ल गेलियै तऽ नौकरीसँ निकालि देलकै रे भाई तोरा सम अते दिन तक घूस लै छलियै हाँ। आठ दिन नहि पकड़ाइ छलियै नहि लेकिन पकड़ाइ छौरी छलियै। पैदा लेलकै तऽ केना पकड़लियै घूस में अरे हाँ? अते दिन नजर पर नहीं चढ़ल छलियै बड़का हाकिम के बुझली ना खच्चर के अपन बाबू। दोखे नहीं देत हैं? बाबू हम नहि किछो सुनबै ना कोठा के घर बनायब ए 5 साल नौकरी के नहीं भेल छल कोठा के घर बनायब गाड़ी लेब ए खच्चर कहीं के नहीं तऽ एकर दोष नहीं छथिन बाबू हमरा बाबू के फोन कऽ के कहथिन नहीं तऽ लऽ जेतै हाँ कही हाँ आ नहीं तऽ तू एकरा भेज दही ए! नहीं तोरा रहै छै तू रह ओकरा भेज ए एकरा सुन किया भेजबै जतऽ रहबै ततऽ हमर बेटी रहतै ई कतौ नहि जेतै एहिठाम रहतै ई बेटाके हम बुझबे नहि करबै बेटा छै जते सम्पत्ति छै ई बेटिएके नाम लिख देबै बुझलियै ने जे सम्पत्ति छै लिख देबै एकरा नाम हाँ से। लिख दिहा सबटा हाँ अरे तोरा तोरा पर कोन विश्वास तोरा पर कोन विश्वास ई जहिया से तोहर नौकरी चलि गेल नहि बाप रे बा नौकरी चलि गेलनि हिनकर ई कुलक्षणी भऽ गेलै आइए अहाँ कथी छी हैं धन वर्षा के खान हैं जादे तो हमरा गुस्सा नहीं दिला बाबू जे हम कहि देलियै अहाँ की करबै मारबै हमरा मारबै हमरा ना उहे ने कहै छै जादे तू हमरा टेंशन नहीं द टेंशन एगो नहीं लड़की दिया। के लिए सब तू हमरा ऊपर टूट पड़ल छै जे सोच ल हमरा से बुरा कोई नहीं होता एगो बच्चा के अहमियत की जाना गेलियै एगो छी। बच्चा के अहमियत की जाना गेलियै बेटी के बाप भऽ कऽ भी अहाँ बेटी के कदर नहीं करै छी अहाँ सनक बाप लक्ष्मी कथी आ करै रही तो तो कदर करते क्यों ई कुलक्षणी के लोग हम कदर नहीं अहाँ करते सनक हाँ, सब कुलक्षणी बाप भऽ सोचऽ गेलै। लगतै ने अहाँ जकाँ जकाँ कुलक्षणी सब भऽ बाप गेलै। सोचऽ लगतै ने तऽ हमरा बुझाइया ई दुनिया में बेटी कतौ मिलबे नहीं हमरा करतै। बेटी नहीं चाहिए हमरा चाहिए बेटा हाँ। ये बुझली अहाँ जकाँ सब खानदान के बाप वारिस बेटा चाहिए वारिस अच्छा अरे लाठी चाहिए अरे, अरे, हमरा सब- के। सबके अरे लाठिए चाही बेटी तऽ जनम कतऽ ले से लेतै तऽ ई सृष्टि केना चलतै रे नहि बेटा हैं? से चलतै ई बेटी छलै तखन ने बहु बना कऽ अनलियौ तोहर हैं आ बेटी साथे ने अपराध किछु भेल तऽ बेटी पर थोपि दियौ एकरे कारण भेल अपन गलतिए नहि देत सबटा हमरे गलती है। रे बौआ, समय सबटा हेतौ। हमरे गलती है, सुन लेकिन ना। सोचला समझा के जाइ छियौ, हमरा नजर के सामने छोड़ी नहीं आवे के चाही। अगर जहिया एलो तहिया सोच लही। सोच की लेबू, तोरा बेसी अथी होइ छौ तऽ तू नहि अइहे अंगना में। बेटा कनिया चिंता नहीं करू, चिंता नहीं करू अहाँ, बुझलियै ना? बाबू चिंता हम केना नहीं करबै। अरे धीरे धीरे सब बुझि जेतै। एगो बेटी के माय छियै हम, की तकलीफ होइ छै माय के, बच्चा के कोई डांटे छै दबारै छै से माय के हाल दोसर हम थोड़ी समझ बुझै पाबै छियै एहि छै। बात के, हम बुझै छियै, नीक जकाँ बुझै छियै, लेकिन की करबह, ओकरा मोनमे ई मेनिया घुसि गेल छै कि ई जे जनमल ई आयल तें हमर नौकरी चलि गेल। नहीं बाबू सुनथिन, हमरा बाबू के फोन कऽ कहथिन जे हमरा लऽ चलते, नहीं तऽ कखनो हमरा बेटी के मारि देतै। अच्छा ठीक छै, ठीक छै, तू चिंता नहीं कर, सब समस्या के समाधान हेतै। केने एकरा लेथिन, हम आबै छियनि काकी। आबो आओ। बाप रे बा, हाँ हाँ हाँ, मम्मी के पास जाएंगे, मम्मी के पास, हाँ मम्मी के पास चलो। सुनू ने, हम तऽ अहाँके अङ्गना नहि जाइ छी, अङ्गना अङ्गना जाके किछु कहै छी तऽ बुरा लगैए अहाँके, ताहि लेल अङ्गनो घर जेनाइ छोड़ि देली। तऽ बुरा किया लागतै, गेला ने जाइ छथिन अङ्गना घर कहुनो नहि, झगड़ा तऽ एक अहाँ सए अगुआ छी लोकके तऽ होइ अहाँ छै, से पहिले हम तऽ भाइ बेटा वाला छी, आँय? अहाँ ने ककरो बेटीके बियाह करै ले छी, अहाँके बियाह अगुआ देखू, छी सबके सब बियाह करबै ठीक छै, छै। ककरा के नहि बियाह करबै। अहाँके हमरा अङ्गना घर आबऽके चाही, हम तऽ खैर जायब नहि अहाँके ओतऽ। एगो बात कहू, एक तऽ अहाँ जे लड़कीसँ बियाह करेली तकर पैरा लक्षण मिला जुला के ठीक छै, मिला जुला के, तकरा बाद बेटी जे ओकरा भेलै ओकर पैरा लक्षण तऽ एहन छै कि बेटा हमर एते सुन्दर नौकरी चाकरी करै छलैए, ओकरा होइते की भऽ गेलै, एम्हर जुआ खेलै छै, एम्हर ताश खेलै छै, एम्हर दारू पियै छै, गाँजा पियै छै, मतलब अबै छै भरि खा लै छै, या भरि दिन जे मन होइ छै से करैत रहै छै। हँ, मतलब पैरो लक्षण देखल जाइ छै ने। एक चीज सुनथुन, भविष्य ककरो कोइ नहि देखेले, से पहिले कहो जे काल्हि की हेतै से केओ नहि देखै छै। हम बियाह करेलियै तऽ देखलियनि जे बेटा बहुत सुन्दर छनि, आँय, तऽ बियाह करा देलियनि। आब ओकरा बच्चा भेलै तऽ बच्चा ताहि दिनसँ आब ओ एना करतै, ओकरा हम की करबै से पहिले कहू। बिना अगुआसँ आइ तक कतहु बियाह भेलै हन? या हमरा कहू, कहै छथिन अहाँ अङ्गना हम नहि जायब, एते हमरा अङ्गना सुन्दर अहाँ हमर जायब। बेटा काज करै छलैए जे टोल पड़ोसके लोकके आँख आँख चुनियाइ छलै। ओकरा बाद हमर पुतोहु जे एलै तैयो ठीके ठाक रहै, सबकिछु ठीके ठाक रहै, जेना चली तेना चली। बेटी जे भेलै तहिया से सब किछु डोलल छै, नौकरी तऽ खैर ओकर खतमे भऽ गेलै, छुटे गेलै, दोसरो काम काज करितियै ने, आ भीख मांगके नौबत चलि एलै। तऽ देखथुन तऽ कहियौ की ई तऽ करियै? हिनकर भेलनि कि नहि कि हमर बात भेल। आइ जे कनिया जे किछु करती है तहन हमरा कहते जे हँ केहन से बियाह करा देलहुँ जे उ हमरा दुख तकलीफ दैया, तैयो अहाँके बदमाशी कुंडली करैया। तुंडली बाबा पता से से पहिले देखबा के कहू। बियाह दान करऽ के आँय? चाही ने। कुंडली बेटा हम बेटी के केना बियाह देखा करै दै छै छियै? लोक तऽ ओकर कुंडली मिला लै छै पहिने, तऽ से ई कियाकि ने जिंदगी भर के मिलतथिन, सवाल रहै हम छै। केना मिलतै? अगुआ नहि जाइ है मिलबै लए, उ चीज जकर हिनकर बेटा रहन ई मिला कऽ काज करितै, बुझलखिन? आ बेटी वाला नहि मिलबै आँय? छै? तऽ बेटियो वाला तऽ मिलतै, ओकर बाप मिलेतै कि हम ओकरा कुंडली मिला देतियै? से कहत अगुआ जाइ है तऽ अगुआ कुंडली रहे- मिलबै अगुआ लए। रहे तऽ अहाँके चिंता नहि आँय? रहे? हमरा केना चिंता रहत? ई हमरा तऽ कहू, इहो कहलक, ई सुनत कहू रहै जे छै। छाटल छूटल लड़की रहे ओकरा कतौ बियाह नहि होइत रहे, हाँ, जा तक ओकर कुंडली खराब रहल होतै तऽ ओकर क्रेडिट खराब रहल होतै, एहिमे कुछ भी केना खराब रहल सुनत? होतै। एहिमे केना ओकर क्रेडिट चरित्र खराब खराब भऽ रहल गेलै? होतै तऽ हमरा बेटा के माथा पर ठास देली। गलत बात सब नहि बाजत। गलत बात की बाजै आइ जे छी? कनिया जे हिनका कह देलियनि, घर में पुतोहु जे एलनि, उ जे खराब कोनो चीज होइतनि तऽ ओकर अथी हेतै। अगुआ जे बच्चा है ने, भेलै, फटका के ओकर मार खाय हमर वाला काजे गलती। करै छै। ई बेटा के देखाबो बुझली? सुनाबो, जे हाँ, कोइ नजर देखाबो से लगा सुनाबो। देलकनि कि कोइ किछु कऽ हाँ। देलकनि, आ कि उ हमरा कहै लए चले ना आबे तऽ एना अहने होइ छै। टेर। हिनका सही अब हमरा मामले पुतोह के, टेर हमरा भेलनि, पोती के हमरा गलती अंगना छै तऽ नहि टेर हमरे भेल। पोती होइ बेटा छै। के अथी भऽ गेल। चल बुआ चल। चल बौआ। बाप रे, हमरा बेटा के बियाह कराबे के रहे तऽ ढोंचिया बार बार आबे हमरा घरे। आ अखनी हमरा घर में बिलंती के पहरा आयल है, उ छौरी जन्म जहिया से लेल तहिया से कंगाली चलते ढोंचिया कहाँ जाइए? की भेल भौजी? अहाँके मम्मी हमरा भेज देलक नाश्ता मे। की कहै छै? काम उम के बारे में कहै छल। छोड़ि देलियै काम उम की अहाँ? हम नहि छोड़ि देलियै, अपने छूटि गेलै। की कहू भौजी, किया छोड़ देलियै काम? जहिया से हमर बेटी जन्म लेलक देखल नौकरी हमर छूटि गेल, सब तरह से पैसा के बेटी पर स्रोत किया बंद इल्जाम भऽ गेल। लगबै छी अहाँ, आँय? केकरा पर इल्जाम तऽ लगैयै? कहै छी जब तक बेटी नहि छलै तब तक रुपैआ से देखै छलै घर हमर भरल एहन रहै बात छल। नहि कहियौ बौआ। बड़ा बड़ा सपना देखै छलियै, कोठा बनायब, गाड़ी लेब, आ जहिया से बेटी होतै से साइकिलो पर सब आपद। कुछ हो जाए, आँय? बेटी लक्ष्मी किया होइ छै। तऽ किया लक्ष्मी रहितै तऽ धन लऽ के अयतै, घर भरि दैतै। तहन अहाँके आब नौकरी भऽ गेल? कहाँ नौकरी भेल? लक्ष्मी भेल। तऽ कहै हँ बौआ, अहाँ किया एते गोसाइ छियै? अहाँके मम्मी कहै छल जहाँ काम करै छथिन ने वहाँ काम करबै अहाँ। कोन काज करे? गाड़ी उड़ी पोछै के है अहाँ। ओते हमर किस्मत खराब भऽ गेलै कि जब हम गाड़ी के पोछा लगाबे ले भला के दुनिया नहीं अहाँ के अच्छा बात कहै छै तऽ खराब लगे एते बड़ पैघ पद पर छलियै हम नौकरी करै छलियै सरकारी जॉब आ तब जब हम गाड़ी के पोछा करे गाड़ी के धोए ले ने ओ समय आबै छै तऽ सब चीज दस करऽ हजार पड़ै छै रुपया भी मिलत हमरा नहीं चाही हम भले निठल्ला घर में बैठल रहो भरि दिन इधर से उधर घूम लेकिन हम गाड़ी पोछा नहीं जाइ छी करे ले बॉस से आ माई से तोहर नौकरी तोरे मुबारक है अहें के सै के मुबारक हमरा नहीं चाहिए ए, नौकरी जाओ। अच्छा बात बोले छी तऽ अहाँके खराबे लगे अहाँके कछली रहने जाइला तऽ चलू ना चलू ना चलू गोर लगै छियौ खुश रह ठीक छ ने ठीक की रहबो अंगोरा जब तू जाने छली जे उ घर के आदमी ओहन छै त हमरा कथी ले बियाह करे ले तू देखी हम एम्हरोसँ ठीके कहै छै बड़ कनिया घरके लगिया अगुआ मुँह किदन भेल तकर पड़ि बुझलखी एम्हरोसँ गारि सुनै छी एम्हरोसँ गारि सुनै छी तोहर साउसो हमरा बात कहै है बुझलिही आ तहूँ कानै कलपै लए है बिना अगुआसँ आइ तक कतहु बियाह नहि भेलै हन सेहो कह बियाह करा देलियौ तऽ तू कते सुन्दर ओहो कमाइ खटाइ सब कुछसँ रहै आँय तोरा आब बच्चा भेलौ तऽ ओकरा अगुआ बच्चाके की करतै से पहिले कह सेहो हमरे बदनामी होइए जे इएह जाहि दिनसँ बने बच्चा भेलै हन ताहि दिनसँ अहीँ सभटा कऽ देलियै जे एहि दुआरे ओ कमाइ खटाइ नहि छै ओकरा हम की करियै से पहिले कह आँय हम मानलियौ तोहर बात तू कह चाहे नौकरी सर्विस रहे कुछो रहे ओकरा तू जानै छली जे ई हरासंख केहन छै मर्दाबा तऽ तू तऽ अपन बड़ बहिन छली कम से कम हमरा नहि फंसैते रहे ई हरासंख के हाथे हमरा फांसी पर कऽ देले तू बेचारा ई को हमर बेटी पैदा लेलकै तऽ ओकरा घरमे कथी कऽ देलकै कुछो नहि की कऽ देलकै से बच्चा तऽ सब अपना भाग नसीब से हँ, आबै छै हँ। आबै छै ने कहै छै ककरो हाथे जस आ ककरो हाथे अपजस नौकरी अगर जाइए के छलै अगर हमरा बात बच्चा नहि होइतै ओकर नौकरी जाइके रहिते रहै तऽ नहि जैते रहै तऽ जैतै नहि से कह आ तब हमरा बच्चाके छुटि पाबैए छुटि पाबैए सत बाप जकाँ नहि रहै छी तऽ ठोँठ दाबि दैए मारैए आइयो कल पर हम जाके एलहुँ पानि लए तऽ हमरा बच्चाके ठोँठी दबने रहै मर्दाबा धऽ कऽ तऽ बच्चाके जे मारिए देतै तऽ नौकरी वापस चलि एतै तऽ खै मारि दै लए कहै छै से हमरा कह पहिले। बेटा चाही हमरा बेटी नहि चाही कुलक्षणी छियौ ई छियौ ओ छियौ एना थोड़ी होइ छै आदमीके अपन सोच गलत होइ छै ओकरा हम की करियै से पहिले कह नहि आब तऽ बियाह भऽ गेलो बियाह आदमीके एकेटा होइ छै 17टा बियाह थोड़ी होइ छै की करबै एही घरमे नहि रहबै आ ओही घरवला पर नहि रहबै हम तऽ इएह हम नहि समझेबो रहब, हम की अयलियौ कहबो कहै लए से तोरा कह ई तऽ, आँय? जे आब हम एक दिन ओहि घरमे नहि रहब ना एहन काम लोक नहि करैया बुझली कुल खानदान पर पड़ै छै जे जेहन आदमी के समय अबै छै जेहन देश होइ छै तेहन भेष तऽ आदमी हम पकड़ि की कऽ रहै छै करब की करबै कुल से कह ने खानदान के तऽ। लऽ कऽ चलो कि हम अपना बच्चा के लऽ कऽ चलो आइ हमर बच्चा दुनिया में रहत तऽ बेटी छी तऽ की छी हमरा ले उहे बेटा छी हमरा ले सब कुछ उहे छी नहि होइ छौ ने तऽ ओकरा मामा गामके भेज दही बुझलिही ओही ठीन रहतै की केना करबै से रोबै? कहतै दीदी आँय? तू हम बच्चा बगैर केना रोबै अपना बेटी के एक पल नहीं देखे छी तऽ हमर जी घबराइत रहैया तऽ हमरा तहन नीक हम नहि की लागैया। कहियौ से कह हमरा तऽ कुछ नहि अपना दिमाग नहि काम कऽ रहल यऽ जे कोन फांसी पर तू चढ़ि ओहि गेल मर्दावा के तू काही पहिले बुझली आ नहि तऽ तू फोन करी हमरा बाबू के कहिया अइते लऽ जेतै हमरा आब नहि रहू हँ तऽ हम ठीक इहे छै हम कहै लए करबै तोरा फोन आ आयल ओहो जे हमरा भेंट हेथिन ने तऽ हुनको कहबै जे किया कहाँ एना करै छियै से नहि जाइ छियौ तऽ बुढ़िया कहै छै जे अहाँ एहिठिन हम नहि आयब आ हमरा एहिठिन अहाँ जाउ तुही कह अभी तब ने देखबी घरो के तमाशा तऽ कनि देखबी ने तऽ अपना आँखो से जे हम सब झूठ कहै छी कि की कहै छी ओ तऽ बुढ़बा अइलै आ बुढ़िया मौगी दुनू पानि लारैत रहतौ अखन बेटो दिसन रहतौ अखन हमरो दिसन रहतौ ओ बुढ़िया मौगी की बात धोचिया हमरा बेटीके देखो नहि चाहैए कखनो दुनू माय बेटाके एके पेट छै ओ बच्चा की करतै बच्चा तऽ कोनो बच्चा आबै छै भगवान रूपमे आबै छै से पहिले कह सुन सुन दीदी हम किछु नहि जानै छी तू बाबूके फोन कऽ कऽ कही हमरा एतऽसँ लऽ जेतौ हम बेटी बगैर नहि रहि सकै छी हमरा बेटीके कखनी कसैया मारि देत नहि आ सुन नहि तऽ तू या ओकरा मायके मर्दावाके बैठा कऽ ओकरा बापके बैठा कऽ एहि चीजके तू निदान कर की चाहै छी ठीक छै सुन ने तू घबरो नहि निदान हेतै सब कुछके बुझलिही खाली तू कुछ करिहा नहि आ बच्चाके तू देखभाल करिहा सहीसँ अपने लगमे बच्चाके रखिहे ओकरा ठीक सब छै लगमे दीदी, नहि हम जाइ जाती छियौ। बुझलिही हमहूँ जाइ छी हमरा जायब बच्चा नहि केना हैत, केना तऽ नहि। एहिठिन की करब बुझलिही हमरा जी घबराइ छौ जतऽ सुन ने जतऽ तू जे काजसँ जाइ छलै तहूँ जेबऽ हमहूँ तोरे लग जाइ तऽ छलियौ। हमरा लगमे सुन ने तऽ हम एबौ हम आइहे तू हँ तऽ एबो हम जाइ छियौ हाँ जो हटो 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 रे रे आदमी छै कि चंडाल छै रे रे राक्षस छै रे रे राक्षस छै रे बाप रे कतऽ बाप। छलै मौगिया के मौगिया कतऽ छलै बच्चा के जिंदगानी छलै वहाँ कतऽ गेल छली हैं? रे भौगिया रे कसाई कहि के एहि दुनिया में भौजिया मरे के फैसला भगवान करे छै तू कोन भगवान बनि गेले जे बच्चा के जिंदा दफनाबै चलिए रे भौगिया आइ आइ विश्वास भऽ गेल जे मर जो ने बेसी हानि हो छौ तोरे मरि ने जो मर जो ने दै ने एकरा दै ने एकरा दै ने एहिमे हानि एहिमे दै ने ए एकरे गाड़ि अपना दिअ। काम काज में मन नहीं लगे छै तऽ कहै छै हमर बच्चा के गनी कुलक्षण है। हाँ, बच्चा कुलक्षण जाउ सारा दुआरे। हे भगवान, हे भगवान, कतौ नहीं सुनने चलिए जे अपना औलाद के कोनो बाप माय खदिया करके गारै ए, छै। किछु नहि करू, पुलिस में फोन करू, एकरा पकड़ो, हाँ भेजू एकरा जेल। ई चंडाल आइ बच्चा के जे अपना औलाद के नहीं हेतै, ओ बाप महतारी के बहू के कहियो भऽ सकै छै? किछो कऽ सकैया हमरा सबके संगे। अहाँ फोन करियौ, आइ सारा दुआ अंदरे रहतै, अहुना ई कोनो काम काज के छिपते। अरे अहुना बुझलियै नौकरी किया छुटलै? दमन केने छलै, एकरा पर सरकार केस केने छै। हम किछु नहि जानै छी। सुनू हम कनिया, किछु नहि जानै छियनि आब। हम एक मिनट नहि रहि सकै छियै घरमे। ई हरा शंख कंस के घरमे एक दिन नहि रहि सकै छी। हम जाइ छी नैहर, आ तब तू देखिए टाटी वाला तोरा कोन हसर हम करै छियौ से तू देख लीहे। हम थाना कनिया। पुलिस के लऽ कऽ अयबो। ए कनिया, तोरा सुनू पर ना, एफआईआर दर्ज करबो। एकरा जेल जा जाउ। हाँ, हम भेजबै जेल। एहन से हम सब मत रहब से नीक, लेकिन ए हरा शंख के बहु बने से तोरा तनी जे घर- करे के कर, लेकिन ई बेटी घर में नहीं रहतो। नहीं रहतो। ई छौरी कुलक्षणी घर में नहीं तो रहतो। घर में नहीं तोरा की रहबही। बुझ पड़ै छौ रे? से देख ले। घर में ता सुन रे, रे मंगला, हाँ सुन, हमहूँ तोहर बाप छियौ ना घंटी लाल, तो सुन, ई बेटी एही घर में रहते, एहि संपत्ति पर सब चीज पर एकर अधिकार रहते। आ सार तोरा पर तऽ 4 टा धारा एहन एहन लगबेबो ना, तू जिंदगी भर जेल में रहिया। सारा तोरा बच्चा जे छोड़। करे के से कर ले। चल, लेकिन चल। देख ली। चल।